फेर नमस्कार, हम जलदीप और स्वागत करै छी यूट्यूब चैनल पर। और आइके दिन बहुत सुन्दर संगीत लड़का आबि गेल छी। मैथिलीमे बहुत बढ़िआँ गीत अछि, डीजे सॉन्ग अछि और एकदम यूनिक मैटर अछि। और जरूर अहाँ सब एहि गीतके प्यार दुलार देबै। अगर चैनल पर अहाँ सब नया छी तऽ जरूर चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, सपोर्ट करब और कमेंट करबे टा करब। और नेक्स्ट वीडियो हम फुल लऽ कऽ आबि रहल छी और जे भाइ सब अच्छा अच्छा कमेंट करब जरूर हम नाम लेब। और इएह कहब कि चलू मैटर पर। और मैटर सुना रहल छी, एहि प्रकारके मैटर अछि, बहुत नीक गीत अछि, कलुआके गीत अछि, यानी कि पोस्टर देखा देत अहाँ सबके। और ई गीत केओ के चाहे तऽ सम्पर्क कऽ सकै छी, फटाफट हमर नंबर पर देखा देत हैत। और चलू मैटर पर, मैटर प्रकार अछि अहाँके। देखिए आपका ये मुखड़ा है इस प्रकार। कहाँ चेक कसैली छौरी तोहर जवानी, ऊपर से नीचा गोरी डबकल छौ पहानी। दो बार है। कहाँ चेक कसैली छौरी तोहर जवानी, ऊपर से नीचा गोरी डबकल छौ पहानी। कतबो हटैबे तऽ हम नाही हटब, हमरा हटैबे तऽ हम नाही हटब। होठ कलाली, होठ कलाली, होठ कलाली तोहर छौरी धीरे धीरे चुसबो, होठ कलाली तोहर छौरी धीरे धीरे चुसबो। पूरा उम्मीद अछि गीत अहाँसँ बहुत नीक लागल हैत और जरूर अहाँ सब एहि गीतके लाइक केने हेबै, कमेंट केने हेबै, शेयर केने हेबै। और बहुत बढ़िआँ गीत अछि और अहाँ सब एहि गीतके लेल सम्पर्क कऽ सकै छी। बहुत नीक गीत अछि, यानी कि हरेक डीजे पर बजैवला गीत अछि और सम्पर्क करबे टा करब। और कोनो भी प्रकारके गीत अहाँ सबके लिखाबऽ चाहै छी तऽ फटाफट सम्पर्क करू, हमर नंबर ऊपरमे देखा दैत हैत। और लगन गीत छै और अहाँ सब जरूर सम्पर्क करू और रिकॉर्ड करू। और लगन आबि रहल छै और भक्ति सॉन्ग सब अहाँ सब लिखाबैके लेल सम्पर्क करू। और होली सॉन्ग सब मतलब पहिले गाउ, अच्छा से बढ़िआँ चलत गीत सब, जे मतलब 2 महीना 1 महीना पहिले जे सॉन्गके रिलीज करब तऽ बहुत अच्छा व्यूवर आयत। और जरूर अहाँ सब सम्पर्क करब। और फुल बेर देखै छी।